तो बात सुन तू घर पर रह, घर पर रह। ये है छी। रुको ना। ऐसे ही हटा ना, करके छोड़ हटा ना। लड़ा करे लड़ा। हां, तखन छुलका छुलका हम चलते। तू नहीं क्या रहियो ना तो कहना नहीं। रुक, ध्यान दे। हटा ना, रह ना। चैनल के सब्सक्राइब क्या दियो, प्रत्येक वीडियो के कमती में लाइक क्या देबो। हाँ, कमेंट करब की। नीक भला ना। सुना ना। नीक भला ना। ए, मोबाइल में कथी कर कथी करबो? खून करे लेल छै नी। खून के लिए है सब बाप न देख रहल। सुना ना बाबा, हमर बात सुना ना कम से कम। मोबाइल काटो ना दा, पुलिस जिला लगल छै। ए, कटेवाल छतरी। हमरा बात सुनबा तू के नहीं तोरे सुनबा? कारण एते विवाद तोरा भेल जाता छै। से लाबल है, तोरा सता से लाबल है। कटेवाल। बाबू। तोहर कर्जा लेना छै ना। बाबू, आगे। पुलिस आबि रहल छै से ना। ओ बात, तोहर कर्जा पुलिस लेना बात भए दिया गेलै। देबो ना। हाँ, केलकै गप, कहली खुरुया चौक पर छी। देख, हमरा फेर डरा नहि। पुलिस ऊ कहलकै तोरा बात डर भए गेलै ने। बात तऽ भए पुलिस गेलै। भए गेलै। हाँ। सौंसे संसार में पंचायती करै छी ने तू? करै छै ने तऽ। कहियो घर अंगना में अगला गुबा छोड़ देना छी तू? कहियो ने देली। कहियो ने देली। ना। हाँ, ये पंचायती में काल्हि ओहि पंचायती। हाँ। अपना घर में समस्या बजरि गेल छै, उ तू झेल। ऊ हम झेल लेबै। हमे अखनी से कतऽ जेबै? कतऽ? उ कोठी नहि छौ? कोन कोठी? बड़का कोठी। ए, ओहिमे चिकना रखने छियै। ओहिमे चिकना कथी लए राखि देली तू बड़का? ये बेरी जते भेलो तो मामा के सेटा ओही में न छौ। ओहिमे खाली हेतै, उ ठेकी छौ ताहिमे। से जाइत के ढक ढका के ढुकिया। हम जाइ छौ अखनी से, हमरा बजाबिया नहि नहि। बजेबो जो। से बाबू, अपन तू सम। एकर जे लेन देन छै ने, हाँ। एकरा दए दह बोला। कथी ले ई बोलो से एते एते लेन करे? देन वाला बात नहि छै हो। तऽ कथी लेते खून खुना बेर करे ले ले दुआर आना लग में कहै छै। ई के छै, चिन्है छ? के? ई छै हमर पुरनकी पुतोह आ ओकर बाप भेलै ऊ। ई पुरनकी में छै? हाँ, ई पुरनकी छै। अच्छा, मतलब दुई दुई भाई तऽ ई हट तरीके। से कोनो छोटका मग छै कि जटका मग? दू भाई, दू भाई कतऽ छै? एके भाई छै ऊ, एकेटा बेटा छै हमरा आ उ एकरे छियै उ पुरनकी और बहिन भेला लवकी। एकेटा बेटा में दुईटा बियाह भेलो? भेलै ने हमरो तऽ। बहिन के ओकरे से। हाँ, ई पुरनकी में एकटा बेटो छै। आ इहो ओकरे से। बॉर्डर के आदमी छै स्कूल में। एकरा बेटियो और भए गेल छै। बेटा छै, बेटा एतेटा पोता छै हमरा। हे भगवान! तोरा की भेलै? केहन बात रह कह, बहिन खातिर हम कते कष्ट काटलियै। तू तो ठिका लेना छै। हाँ। हैं, रात के रात ने कहिए, दिन के दिन ने कहिए, बहिन खातिर अपना आप खाइए ना। बहिन के हम पढ़ा लिखा के डॉक्टर के ई दोगल पनी जे करला। के? ई दोगल पनी जे करला, कथी छियै? से ओकरा नहि कहला? केकरा? ओकरा, अपना बहिन के। हे रामचंद्र, ओहन आदमी नहीं छै, बड़ा प्रतिष्ठा वाला। हाँ, प्रतिष्ठा के लोग हमर छियै। बेटा छोड़े देबै। धन तू जाय, बात का हमरा खुलि गेलै जाय बात। ब्लड प्रेशर हमर शांत है आ, बाबा। हमर बहिन, हमर बहिन हमरा लिए कोई नहीं यार। रामचंद्र का खानदान देख के हम बियाह केना बेटी का। ए आ भाई, बात पर केना खानदान करब? ले के बियाह केने रहियै? हाँ। खानदान हमर कतऽ बड़ बियाह केने छै। रहियै? रह रह तू चुप। खानदान ले के रामचंद्र कोई घर ना में बियाह केने। रामचंद्र बेटा से बरियाती साइज के गेल रहियै हम। ना। पूछै नहि छियै। यो यो अहाँ के बाबूजी। बेटा लाग पूछै ना नहि रहे। छियै। बाबू यो। भगा कऽ। कोना गेल भगा कऽ लाब ने रे। हीरो? कोना गेल हीरो? छोड़ा ने, उ कोठी में छै, छोड़ा ने उ बात। कोठी में छै? हाँ। मार के बाबू, सुखा देबै। ओकरा कोठी से निकालू यार। ककरा? देखिए, तोहर की भेलौ? हड्डी तोड़ि देतऽ। तब पलक रह। आ ये तऽ ओकरा पता लगतै तऽ चारिटा बियाह, दूटा बियाह गोबर ककरा उठा करै के छै। रामचंद्र के ओकरा लाइफ क्षमता बिगाड़ना छै, पाँचटा बियाह लाइफ बिगाड़ना हमर। पहिले कहले पड़ती है जब बियाह भेल छै आ ई तब हम बुझैत रही गौवा घरबा के नहीं कहलकै। पूर्णा- ई चोरा के बियाह करे छै। हाँ। मंदिर में बियाह केलकै, दुए आदमी से एलै। हमरा वही न शंखा लगे, तैयो हमरा के शंखा मरवा तरवा कुछ न, ओहिना छुचे अंदर पेंट ला के गेलै मंदिर में, ओतऽ जाके सब चीज पहिर के तब बियाह केलकै। चोरा लुका के धरफन में गली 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 तब घर गेलै। सबके कारण हम हैया, वही हैया, ना बुझि गेलियै। हैया, हैया। अच्छा, बीक के कारण पोटरी। बीक के पोटरी है ई। ई बुढ़वा। अरे बाप रे बाप! तब की? ई साँझ बेटियो गेलै के बियाह कए के देलकै, अपनो रहलै। शान। साग कहियो ने नहि खाय। केलक। शान देखै, चिड़बी देखै छी, ओकरे करनी छियै ई। एको दिन उ अगर हमरा बजे न रहितै जा। तऽ ई खेल हेबे न बियाह करतै। केलकै समधिन के बजबै खातिर, बेटी बियाह केलकै समधिन के बजबै खातिर। ले, आब की करबा? कोन उपाय करबा? ए, मुँह खातिर तऽ लोक देखै छी मोबाइल में टका खर्चा कऽ अच्छा कऽ देखै जहिना छै। एलियै ने समधि, तहिना अहाँ चलि जाउ। कोइ देख एलियै? की हाँ, तही करबो? देख चलि जाइत रहू। जब देखबै तऽ जे भाड़ा हैत ना, अगली दुनू बाप बेटी हम की करबो हमरा शक नहीं हेतो राखतो हमर बेटे ना हमरा इनकार कर देने रहियो एतऽ ई झुकबे ने करै छ बापा बाप पर उड़ै छल दाय जा गे ने दाय चुप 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 गे दाय जा ने। लिबै छ गे दाय चुप गे बापा बाप बापा बाप पर उड़ नै बापा बात पर जे दिन में कोई ने राखे वाला रहे ते दिन में ते दिन में दस ना दाय के गे दस ना एक मुट्ठी खाए के औकात छलो दाय गे कान ना कान ना कान ना तो तो टेंशन नहीं ले एको पैसा टेंशन नहीं ले रह रह सब काम है तो कान ना my माफ कर दिया माफ क्या दे माफ बाप कहीं माफ करबो जे दिन में हमर छोड़ा नहीं मानैत रह ते दिन में केना केना क्या कर बाप पापा कते टा के पोता छै मुंह नहीं पोता देखलक छै अखनियो छै स्कूल में जा नहीं पुलिस आबै छै पुलिस जी पोता हमर से ने नहीं तऽ एतऽ अखनियो टीवी घटै छ नहीं बाप कहियो के। नहीं देखो तेलो देना भी कहियो कोन पैदा के छो ए गले न गले न रामन से तोही आज जरे तोहर घर वाला अपना खाए के रह तेरी कन्ना अपना खाए के हमरा रह दुआरि पर ऐंठ कूट झाड़ि के बच्चा जे जनमल है तऽ एतऽ से हम पैसा लए के देबै या किन किन हम जाने या ये किन के। टका का रुपया नहीं तोरा गाँव में लियो तो तू नहीं न बचा दे पैसा हमरा की कहबो हमरा गाम में छै। फिर भी रिश्ता जोड़े ले लेकिन तोड़े ले अभी से कह दो ये उ करे दूसरा में हाँ तऽ चल उठ जा बताओ उठेगा जा। बताओ नहीं जगह हम जा मन बेटी के लग जा जा मन बेटी के लग और है बाबू तू जब तो तोरा तो है। बेटी से ना ले आनने छी जा हाँ हम हूँ जब रहे नहीं जगह नहीं रहे जगह उठ जा चलो बात करबे हमर बेटा नहीं राखे के मन कमजोर है है तो नहीं बात ना। रहबे हम चल जेबै मन है तो भीख मांग के दाय बैठ गे जेबै। दाय लेकिन हम ओकरा से पूछे ले चाहे कि हमर गलती कथी भेलै जे बियाह गेल गे नहीं कथी कान तो कमी रहे हमरा नहीं कान तो सब काम हेतै सब हेतै सब चीज हेतै चुप तू ओतऽ जा बैठ बढ़िया से बैठ सब निकले जा न जा न ये धमकी सहे वाला छै जा न, दस ना। ले तोरो जा, घर ले जा चल बेटी के गई। नहीं रहबे चल अपना हम नहीं जेबै जाओ नहीं जेबै जाओ नहीं जेबही तऽ हमहूँ नहीं जेबै कटि जेबै हमर खून के दहार बहि जेतै लेकिन नहीं जेबै हम छोड़ि के बना के तऽ पाँच टुकड़ी कर केना जेतै गो ई केना नहि जेतै तऽ हम नहि जेबै हाँ वो हम पहिनो नहीं जाइ छै काटे वाला का अहाँ जे छै ने बेटियो के लिए अपनो निकलू कतऽ नहीं राखब अहाँके हाँ, हमहूँ अहाँके नहि राखब। हमरा गलती भेलै माफ कर दिया हमरा से कोन गलती गलती माफ करबाउ ना जा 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 अंगना जा अंगना जा जा ने जरेंडर एकरा लए के जा ने अंगना अब कते चल दुआर जाएगा पर चल रहतै, चल कान नहीं कान नहीं कान नहीं सब चीज हेतै सब चीज हेतै कान नहीं तू एको की चीज हेतै की हेतै किछो ने भेलै की छी गलका नहि छै गे आगे बुझिया तोहो बुझा बहिने छियऽ चल ना अंगना चल ना है पहिने तू कहाँ कतऽ जेबै अहाँ बैठू ने तऽ गया के रुक न गे अब तब तोरा कहबो ना रुक बात ना। बुझाओ ना अखन ले चल दे के चल चल अंगना चल जा ने अंगने जा ने ओतै सब बात बुझि जेबऽ चल दे आगे, जा चल। ने ना तैयो छै ने देखै छौ ने एकटा डेंजर आदमी एकटा चलू ना कहे कतऽ चलू तेरी उ सब धिया पुता छै अंगना गेलै अहाँ कतऽ चलू अंगना अपना के जेबै ने चाह ताह दलान में पीबै नहीं चलू यौ नहि दलाने में चाह हेतै दलाने में चलू हे तेरी भाला के ना चल चल चाह तऽ तोरा निकालि देबो या चल काने से कहिल दाय नहीं कान ना तू कोन दाय छै ओ भैया हम बाते ने बुझलियै दाय गे अपने बहिने है तो दाय गे बहिने है तो कथी लेना के नहीं कान दाय नहीं कान ले दाय गे तोरा के बात कर बोली हम आबै छी बोली कनी बुढ़बो छै ओकरा पेन तेन दिअ पड़तै ना कोन अपन ले ले दाय गे कथी ले कान छी तू कथी के तोरा टेंशन आइ बोलो भैया अपन मम्मू के तो बेटी नहीं छै तब कोन दाय छियै दाय गे नहीं बुझी तू बोली छोट छी तो की बुझा सकी पौल का रिलेशन कतऽ से कतऽ छै आँ? दैये है तो बहिने है तो बुझी ना होते तू जा ले गे हम अतऽ रहियै सब मिलन रहियै बात सब अपन बोली हम आबै छियौ कथी भेल कथी लए कानै छी अहाँ आँय जी नमस्कार शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखे ले नहीं छोड़ब हम कह देली। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।